निकाल अस्तूरा लऽ कऽ दाढ़ी बना। दाढ़ी बनबै छै दाढ़ी। अस्तूरा निकाल अस्तूरा, साबुन के फेन बना के नीक जकाँ। ई अस्तूरा नहि छियै, ई ओकर लहरनी छियै। ओ लहरनी छियै, लहरनी अस्तूरा छै झोरा मे। ओ अस्तूरा निकाल अस्तूरा, अपन दाढ़ी काट पैघ पैघ पकड़ के, आ पंडीजी के सेहो दाढ़ी बना आ हुनकर चेला के सेहो दाढ़ी बना। अरे लोग के देखबी लौआ जे हंसुआ दियौ कि अस्तूरा। दाढ़ी बना, दाढ़ी सबके बना दे दाढ़ी। अपन पंडितों के बना दियो, पंडित के आ पंडित के चला के पेट के नंबर। पंडित के चेला के सेहो बना दही। आप कहने पंडित जी के और छोड़कर चेला का दाढ़ी बना दही नीक जगह साबुन लगा के, साबुन लगा, साबुन नीक जगह। एहि लके ब्रश लऽ के, ब्रश लऽ के जा, ब्रश लऽ के, ब्रश लऽ के। लिया तऽ हमरे जे छै से की कहबै तऽ असिस्टेंटक काम की छै? तऽ अपने के नाम की भेलै महाराज? दशरथ महाराज। दशरथ महाराज, अच्छा, अहाँ तऽ बड रंगीला आदमी छियौ। हमरा सबके एकटा बराबर, अहाँके तीन तीन टा। अपना अपना नसीब के बात छै। अच्छा अच्छा अच्छा, आ कहलहुँ परगर छियौ? कपड़गर छी दशरथ महाराज यौ, एकटा पुरुष पर तीन तीन टा नारी यौ। अयोध्या के शान छथिन पंडीजी। अपना मिथिलांचल में तऽ बुझते छियै। तब तऽ छै की पंडीजी, अथी महाराज, दशरथ महाराज, हमरा सबके एहिठमन एगो विध होइ छै जे ई लौआ भेलथि, जतेक अहाँ सभक बारातीके अभिमान स्वाभिमान केलथि, दाढ़ी बाँच बनेलथि, पंडियो जीके बनेलकनि, पंडीजी के कनि मोछ छोट कए देलकनि, बुझलियै? हमर तऽ ठीके अछि। तऽ अपने जे छै से हिनका जे छै एना तऽ हमरा सबके एहिठमन 11,000 अछि, बुझलियै? ई मिथिलांचलके रीति छियै। अहाँ एक हमसब ओहिमे जर्दी कनि मारि देलहुँ हँ, 5100 रुपैआ हिनका दक्षिणा दऽ दियौ। है केला पंडीजी। महाराज 51 टका दै छै दक्षिणा रे? 51,000 पंडीजी। एना कतौ केना भेलै रे? हाँ। तू चेला छी कि कथी छी रे? नहि, अहाँके तऽ कहने रहूँ अहाँ जे हम कम बजब, तू ही बजू। अयोध्या के महाराजा 51 टका देथिन रे? आँय? नहि। नाक देथिन रे दशरथ महाराज रे? नाक तऽ कटेने छै, तीनटा नारी छै। तीनटा नारी पर नाक कटै छै कि नाकक शान होइ छै? अच्छा, शान छै। नहि नहि नहि, हे पंडीजी, अहूँके एकेटा अछि, अहाँके चेलोके एकेटा छै। दू तीन टा अपना सब व्यवस्था कऽ लिअ कतहु। दशरथ महाराज कृपा करथिन तऽ 5टा हेतै। जय हो दशरथ महाराज की, अयोध्या नरेश की। ठाकुर जी बैठियो। महाराज, एना नहि भगियो। हिनका जे हमरा सबके ठाम एकटा विध नहि छै, बहुते विध होइ छै मिथिलांचल में। तऽ अपने पहिले बेर प्रवेश केलिए तऽ बड विध होइ छै। विध करनी, लौआ, कौआ, बौआ, सभक विध में कुछ ना कुछ दिअ पड़तै। किया छोड़ि देली रे? हाँ, अपना सबके तऽ छैहे। अपना सबके तऽ, अपना सबके तऽ बान्हले छै 25,000 रुपैआ। हाँ। के नहि बिसरी। लौआ कम कऽ देबै ने तऽ अपना सबमे बढ़ि जेतै पंडीजी। हाँ, तऽ हिनका 5100 रुपैआ दक्षिणा दियौ। पहिले विध तऽ कराउ। विध तऽ विध पंडीजी करा दियौ, अहाँ किया चिंता करै छी? पहिले तऽ विवाह कराउ, विध कराउ, ओकर बाद ने अहाँके दक्षिणा मिलत। विध पंडीजी करायत अहाँके। पंडीजीए के कहै छियै, पहिले विध कराउ। लठा के दक्षिणा दियौ। सब नहि मानबै? नहीं यौ, पहिले ठाकुर के दक्षिणा दियौ। लिअ ठाकुर। भऽ गेल दक्षिणा, भऽ गेल। एतबे यौ? आँय? ठीके। दशरथ महाराज जी के भिखमंगा छियै। दशरथ महाराज जी कथी छियै? अखन हमरा सबके किया दै छै दक्षिणा? अखन किया लेबियै? हमरा सब तऽ बड विध बाकी अछि। पूरा विध के बाद लेबियै। अहाँ सब तऽ पहिले से कहै छी हमरा दक्षिणा चाही, 51,000 चाही, तऽ 1 लाख चाही, तऽ हम तऽ कहलियै लिअ, पहिले तऽ संतुष्ट भऽ जाउ। पहिने ठाकुर के दियौ। देलियै। हाँ, अपन रखने रखो, बड विधि यऽ आ बड दक्षिणा लागत। ई साधारण पंडित नहीं छियै। कोनो बात नहीं, अहाँ सब तऽ पहिले विध कराउ। ले 500। हमरा सब 500 वाला नहीं छी। ए, हमरा मिथिलांचल में, हमरा मिथिलांचल में डोमो के घर में जे छै से स्वर्णे बर्तन चलै छै, बुझलियै? चेला सबटा बता दहन दशरथ महाराज। हाँ पंडित जी, खोइचा छोड़ा के। हाँ, हम खोइचा छोड़ा के बता छै। आ ई 51 21 तऽ हमरा एहिठुमा जे छै से डोम एगो सुपो पर नहि लै छै महाराज। पानि भरनी नहि रहै छै, कहीं ना पानि भरनी। हाँ हाँ, ताहि लऽ कऽ हमर सबके एहिठुमा हजामक दक्षिणा भेल 5100 आ पंडित चेला के दक्षिणा भेल 51,000। भऽ जेतै ने? चले वाला छौ। हाँ चलू, चलि जेतै तऽ ठीक छै। पंडित जी अहाँ सब पर मेहरबानी केलथि, मानि लेलनि 51,000 मे, बुझलियै? कम विध तऽ कराउ। महाराज गरीब गुरबा छै, मानि लेबै, बुझली? ठीक छै, विध तऽ अहाँ सब कराउ। पंडित जी अहाँ पहिले विध खत्म करू। अहाँके 51 गरीब गुरबा छी, अहाँके बीपीएल में नाम जोड़वा देब। इंदिरो आवास छै यौ, मुखिया छै अपना अयोध्या का। कतऽ गेलथि मुखिया जी? नागपुर में मुखिया सब छै। मुखिया जी के कनि बजाओ, कनि इंदिरो आवास में नाम लिखा दे। एगो इंदिरा आवास में नाम दिअ। आ सुनू मुखिया जी, हैया नाम कनि लिख लिअ, महाराजा धीराज दशरथ महाराज की। दशरथ मुखिया जी एकटा घर तऽ देबे करबै, झाड़ा फिरे लए दशरथ महाराज के नदी कात में जाय पड़ै छै, एकटा झाड़ो फिरे वाला घर ओहिमे जोड़ि देबै। चलू आब गरीब दशरथ महाराज छथि, बुझलियै मुखिया जी? नहीं कनि सरिया के ध्यान देबै। अच्छा पंडित जी, अहाँके चेला कुछ गलत नहीं ना व्यवस्था केलखिन? नहीं ना, अहाँ तऽ सच्चे से कम बजै छियै ना, तऽ हमरा बजऽ पड़ैया। चलू बोलिए सियावर रामचंद्र की। चलू अगिला विध, लौआ के विध भऽ गेल, आब हमरे पंडित जी के विध छै ना। चलू आब शुरू करू। आगे बढ़ाबू आप दुल्हा सरकार के मर्दा के परिक्रमा कराया जाए और आए ई मिथिला नगरी में राम चारू भाई दुल्हा के बहुत सुंदर दृश्य और ये मनमोहक दृश्य और दुल्हा सरकार के ये मर्यादा पुरुषोत्तम राम जो पूरा दुनिया के सृष्टि बने रहे और सृष्टि के चलने वाला आए मिथिलांचल के नारी के इशारा पर आई मिथिला रुचि लौका की धरती पर अब मर्दा परिक्रमा के कार्यक्रम अपने सब